नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। एखन के सबसँ बड़का खबर ई जे मधुबनी जिलाक बेनीपट्टी अनुमंडल मुख्यालय के बढ़ैत कोरोनाक मामला के लऽ कऽ कंटेनमेंट जोन घोषित करैत सील कऽ देल गेल अछि। एहिके लऽ कऽ आइ अनुमंडल पदाधिकारी कार्यालय में अनुमंडल पदाधिकारी मुकेश रंजनक अध्यक्षता में एकटा बैसार आयोजित भेल, जाहिमे बताओल गेल जे जिला पदाधिकारी मधुबनीक आदेशानुसार संपूर्ण बेनीपट्टी बाजार और पंचायत के कंटेनमेंट जोन घोषित करैत 24 अगस्त 2020 धरि के लेल सील कऽ देल गेल अछि। अर्थात बेनीपट्टी में 24 अगस्त 2020 धरि सब तरहक व्यावसायिक गतिविधि पर पाबंदी लागल रहत, अर्थात बंद रहत। एहि क्रम में विशेष आवश्यकता भेला पर लोग घर से बाहर निकलि सकै छथि, नहीं तो निकलनाइ पूर्णतः वर्जित रहत। बिना मास्क के केओ गोटे बेनीपट्टी बाजार में नहीं घूमि सकै छथि। एहि कंटेनमेंट जोन में बेनीपट्टी, बेहटा और कटैया पंचायत के राखल गेल अछि, जाहिठामक सब लोक के कोरोना टेस्ट करायब अनिवार्य अछि, जाहिके लऽ प्रभारी चिकित्सा पदाधिकारी, बाल विकास परियोजना पदाधिकारी के निर्देशित कयल गेल अछि जे ओ लोकनि घर घर जा लोक के सूची तैयार करथि और आम जन के जागरूक करथि जे ओ बेनीपट्टी अनुमंडल कार्यालय परिसर स्थित एनएम कॉलेज में जांच सेंटर पर आबि कऽ अपन जांच सुनिश्चित कराबैत। तऽ एखनुक सबसँ बड़का खबर ई जे बेनीपट्टी अनुमंडल मुख्यालय में बढ़ैत कोरोना के देखैत जिला प्रशासन अनुमंडल मुख्यालय में 24 अगस्त 2020 धरि सब तरहक व्यावसायिक गतिविधि पर पाबंदी लगा देलक अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।